गए मार गए मार की कर मार दे मार दे। नहीं हम मार देलक हौ। तू तो रहै ने छौ घर में। हां। जेना पूजा करे ला हाँ। देखो, अपना पूछो हमरा माय के कि कते गाड़ी देते हमरा बाप के। अच्छा ई बता, नहीं रहबे हम घर में जे पूजा कर तू मारबी ही? हम नहीं मारलियै। अबे दुनू में भेले सास पुतोह में हम किया? कुट्टी हमरा घर में तबाह कऽ के धऽ देलक हन। ई सुबह से ताम कऽ के धऽ देलक हन ई औरत। बाप रे बाप, ई बुढ़बा जब तक नहीं आयल ओकरा देह पे ठनका गिर जाए। ओकरो कहै छी बेटा के, रे छोड़ दही मौगी के, ई सुने वाली नहीं है। हे बरहम बाबा, की करिए बताबी, एते दुख दे है ई चमकुट्टी कहीं का। सुबह से 5 बजे से बर्तन माजत माजत, बाप रे बाप, आब नहीं सहल जाए है। ए दिन हमरा तबाह कऽ के धऽ देलक हन ई चमकुट्टी। ए कारण भाई मरि जाओ बापा टूरी कहीं का। अरे गए नहीं सुनै छी गए मौगी छौड़ी तंग कऽ के धऽ देलक हन। हे भगवान, की करू हो? आ, आ, कहला एते अतराइ छै बिना मतलब के अहाँ? आगे आँय? सुनै नहीं छी गे हम तबाह। बाप रे बाप, शरीर काम नहीं कर चाहे झाड़ू हम हूँ लगैयो, खानो पका दियो हमरा तू। कोन जुलुम कऽ देबै? 10 गो यारवा से भरि दिन कथी करै छी मोबाइल में? कथी करै छै? घर बात करै छलै, अपना अरे। माय बाप से बात करै छलै। कथी करबै हम? माइये बाप से तोर भरि भरि दिन बात करै छी। तोहर नहि। भाई मरि जेतौ। आ, बुझली देखो, ने? गाड़ी नहि बापा मिलत, तऽ टूरी हमरा देखो, बेटा के दिन जे काम जिंदगी हम खराब काम कऽ करै देलक हन। हाँ, ई बुढ़बा के कहै छली ई मुसरनिया से नहीं करू, सुनल नहीं, ओकरो ठनका गिरते। बापा खाऊ का सबके हमरा फंसा देलक, हमरा बेटा के जिंदगी बर्बाद हाँ, कऽ बड़ा देलक। बेटा के जिंदगी बर्बाद बेटा होतै, तै चेंज टाइम कऽ पे कहाँ देलक। गेलन बुढ़वा के आँखि? कहाँ आँखि गेलै? छलै कि आलू के फाक छलै बुढ़वा के? गे हम नहीं सोचलियो गे धोचिया तू एहन निकलबी गे। तऽ गे बाप टूरी एहन निकलबी देखथुन तू हमरा गे। बिना मतलब गाड़ी 10 दे गो यारवा से पर बोल हम जवन दिन बढ़िया से मारना स्टार्ट बोल कर। नहीं तू बोल, तोरा कहियो नीक नहीं होतो, तोरा शरण कहूँ नहीं मिलतो। तू गे धोचिया तोरा नीक नहीं होतो गे। ना, हमरा नीक ना होतै, ज्यादा नहीं बाजू बुझा छी, तऽ हेते ने झाड़ू झाड़ू मारना स्टार्ट कर देबन रे हम। बहु भगवान हो देखा हाँ। सब हो अब ने जैसन बुरी अरे मैं चले गए। गाँव गे सबके बाबू बता टूरी छथिन। तोरा पिलुआ पड़तौ गे। हमरा कहला पिलुआ गे, पड़तौ, पिलुआ गे, के तू कर देला हमरा मारबी पड़तन। तोरा हाथ में गुण धऽ लेतौ गे। हमरा किया घून धरतै? हिनके घून धऽ लेतन। है जा से टाटी वाली बुढ़िया दैतन। तू मरि हमरा जा होइ मारबी तन। गे। मरि नहि अब भगवान। अभी जो तोहर बाप मर जतौ, हमर बाप तोहर मरतौ। भाई मरतौ गे। नहीं मर ऐसे पर मरना स्टार्ट कर, ऐसे पर हे मरना स्टार्ट भगवान कर। हो तू बुझा भगवान सकली हो नहि? बाबा हो, ई हमरा मारे हो एकर तऽ बेटा मारबे केलियै मरि हन। जाए। घर में बहाइन के धऽ देबन हम हिनका। एकर एकर भपटूरी बेटा ई सब हमरा फेर कर दे। मुँह में नुआ कस के मारि देबन, बुझथुन। गे तोरा पिलुआ पड़तौ गे। तऽ हमरा किया एते तबाह केने छै तू गे? पहिले हमरा बिना मतलब के तबाह कर, चुपचाप काम नहि अपन कर हो हन हाँ, हिनका। गे भोर से उठलिए, झाड़ू लगलियो, बर्तन माजे, कपड़ो किसी सब कुछ हमें करियो गे बपटूरी। तऽ हाँ? तोहर जुलुम कर देलकन, हाँ? हमर जे बाप माय एते दहेज देलकन, कैला देलकन? हमरा हे घर में बैठे के भगवान। ठीक ना अपन जे मन से करत काम। कथी दहेज देलको गे बपकू की बैठे बैठे त खाइ छै? तऽ घर में कथी करे छै तू? हट हाँ? हमरा से मुँहे लगना पागल। मुँह लगे मुँह लगाबै छियै। अगे 10 गो यारवा से बात करत रही, ओकरो नीक नहीं होतो, कहियो नीक नहीं होतो गे। ओकरा ओकरा के मारना स्टार्ट कर दो। गे टाटी मार वाली तोरा फलतू वाली पिलुआ बुढ़िया। पड़तो। हाँ। तोरा अगे गे तू गे नहीं सुनबी गे, काम नहीं करबी तू। कहै अगे छलै मुँह नहि लगाबै बिना मतलब के, देखी अगे तू मारबी हमरा गे। नहि, तऽ एते छिया तरी 10 गो भतार से बात करे छै तू। देखू ने, सब कुछ आँय? कहि देतू, लेकिन हमरा चरित्र पर अगर गे हाथ उठेलखिन, तऽ तू काम तऽ हमरा गे तू हमरा मारबी गे। की, छोड़- अगे छोड़ देबो तू, का? गे तू हमरा गे गे एना नहि सुधरे वाला तू हमरा मारबी। बुढ़िया रहै छौ। छोड़ ने छै टाटी वाली बुढ़िया रे, तऽ खाइ जा वाली। देखे भूखा गे गे मार देलक गे बापा टूरी गे। गे बापा खाऊ की मत गे तो पैर के काट देबो हियां पर। गे तू हमरा काटबे गे। गे उब आबादी गे। गे बाप टूरी तोर भाई मर जतो, तोहर बाप मर जतो। भाई बाप के हाँ गे कहै छौ गे। हियां चुड़की हिला के गे मारबो तू बुढ़िया तोरा हम। गे बुझले कि तोरा नहि? पिलुआ जैते देह में पड़ जतो, तू हमरा मारबी त गे। गे में गे हो भगवान हो, एकरा लग जाओ, एकर बाप मर जाओ गे बाबा टूरी गे। फेर गाड़िया आबै बुढ़िया तऽ मुँह कान के फोड़ देबो हम तोहर, बुझली कि गे बाप नहि? टूरी गे तोरा कामे ला कलियो चल, तू हमरा मारै छै गे। मारबे केलियै, हम हाँ केना गे। घर के काम करियै? तू गे केना 10 पूजा गो करेगा ना? 10 गो यारवा से भर दिन तू बात करे छै हमरा बेटा से। अरे धर देबै मुँह में, धैये देबै मुँह में हम, नहीं तो चुपचाप रह बैसल। लोग के जनबै छी कि झगड़ा करै छियै। अहाँ अपन बेटा के तब कहै छी हम स्कूल जे गेला पढ़बै ले, पढ़ा के आबे तब कहै छी तऽ घर से तोरा झोटा में भगा देतौ। गे तोरा कहियो शरण नहि होतौ हमरा गे। कहला शरण नहि गे होतौ, तोरा कहियो देखै छियै नहि बुढ़ापा होतौ में गे। कते गंजन भऽ रहल गे छौ। तू हमरा एते बुढ़िया के एगो जलबे छै तू। नहि तऽ आँय, छोड़ि दियौ, गे, घर के काज करै छी ने तऽ आइ ई दशा नहि होतौ आँय, गे, जे दशा माय, भेलौ हन तोरा। हो। तो सवेरे छुट्टी देलियै हन बच्चो सब। हाँ, मॉर्निंग चले एखन। हाँ, मॉर्निंग चले। तें पढ़ा उढ़ा के छुट्टी देलियै हन एखने। आ घर पर हमरा रोज हमेशा ड्रामा होइते रहै रोज घर पर हमरा। दोस्त, एक बात, तोर मम्मी बहुत खराब। अरे मम्मी की, हमर जे वाइफ के केलकै ने, जो अगुए बुझी खराब छै, बहुत खराब कन्या पर। दहेज लेबही तऽ की होतै? की करी? दहेज कोन लेलियै? दहेज तू तऽ माल मास्टर छापि छलियै देलियै। तऽ आब कनि लही पड़तै ओना वाला बात केना होतै? मास्टर छलियै। इएह से परेशान छियै। सर यौ, अहाँ घरमे तऽ झगड़ा होइए। कहै छै वएह महाभारत भेल भऽ गेल। आब हमरा तऽ जल्दी जाय पड़तै, रुकू। जो जो। कोन भेलौ आब? हौआ एलौ बेटा, कहियन बेटा के टिपना के। आइए सुनलियै झगड़ा होलै हन, किया किया करै छै अहाँ सब झगड़ा? बाप रे, अखनो चला जाय, बड मार मारने है। की भेलो माय? की भेलो? अरे किया मरलियै के? बुझै छियै, हम बुझै छियै बड बजे है, कामो बड करे है, अहाँ तऽ हरदम रहै छियै, कनि बुढ़िया पर ध्यान किया नहि दै छियै? तब बड माया आबे तऽ माय के लग के संगे संगे रखै छी, स्कूल छोड़ के चलि जाउ माय के। ई 10 आ, गो आ, गे, सुन बात तोरे कथी दुन कहे, अहाँ अहाँ ठीक कहै छी। की की भेल? की भेलो? अये ई ठीक कहै है, अहाँ के गलती है। अच्छा, अहाँ देखल आयल छै? देखियौ ककर तऽ, गलती है, देखियौ तऽ ककर बाप रे नहि। बालो आर एना कह देलकै, कते मारि मारि। बाबू, हम खाली कहलियै जे किया घर में बैठल छियै सुबह से, गारू पोछा बर्तन अब बताउ तऽ। कपड़ा सब चीज केलू। बूढ़ सूढ़ है, कनि बूढ़ सूढ़ पर ध्यान दियौ। 10 गो से फोन लागल बिजी रहै छौ, तोरा नहीं बुद्धि अरे मालूम में सब। नहीं नहीं, हम ही बतिया छलै एकरा से, अभी ये छुट्टी देलियै हन तऽ हाँ, बात से करै। सिखैयौ अपन माय के। हाँ। कहै दोस्त से बतिया छी से नीक काम भर करैया। भर दिन बात करैत आ तहूँ जे रहै कहै छी छौ। यरबा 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 नहीं रखने है, नहीं, हमरा से नहीं। बात करत रहे हरदम। ज्यादा बजत ना तऽ हम चलि जायब घर छोड़ि के, से कहि दै। नहीं नहीं, घर नहीं छोड़। नहीं, ए, नहीं। चुप। देखी, आइ काल्हि के दिन जमाना खराब है आ कनियो उनियो जल्दी नहीं भेटे, आ ई छोड़ के चलि जेतै तऽ फेर केना होतै? से नहीं तऽ ई धोचिया के नीक नहीं गाड़ी होतौ। नहीं। नीक ना होतौ। भैया, अहाँ धोचिया शांत रहू, के शांत रहू। बड़ मंगे तोरा कुकी चल देख, मार। ए बुढ़िए खराब है। चुप। अगे हट, अते बोलते हमर घर वाली एते गाड़ी देबही तू? रे तोरा नीक नहीं होतौ रे। अब बता, अब बता। रे तू बहू के पक्ष लै छै रे, रे तू बहू तोरा नहीं, तोरो पक्ष लै छियौ, तहूँ ठीक छै, लेकिन तू ज्यादा गाड़ी दै छी। पाल पोस पाल के बड़ैया ला कहियो चल रे। कथी रे ले? धोचिया कोन नून चटा देलको तोरा रे? बापा टूरी बापा जे तोर देखै तू छी घर पे कते एते गाड़ी देबही? एते गाड़ी। अहाँ शांत रहू, अहूँ बड़ छी। आँय? चुप चुप। आँय? गई केहनो है तऽ हमर बहू है ना, एते गाड़ी देबही एकरा तू? आब दे बुढ़वा के, वो हम बुढ़वा। की कहले तू बुढ़वा? की कहले तू बुढ़वा? पूजा आँय? करे कथी ला कहले गेलै बुढ़वा? हम अपन आर कथी करे ला गेलै ई बाप टूरी के घर में कहै छलियै एकरा नहीं आने बड्ड ला। बजे बुढ़िया। ए मारो मारो। आँय? बुढ़वा की कहले तू? की कहले बुढ़वा तू? की कहले तो रे? हाँ, की कहले तू रे? आँय? कथी कहले? रे तोरा यहाँ जनमल को हन? हाँ, यहाँ जनमल के, यहाँ। आँय? हाँ, बजे है। देखै छी केहन केहन बात बजै हम तऽ छै बच्चे- बेटा के, एहन एहन बात हम तऽ बजै बच्चे छै। बुढ़बो ने बुढ़िया के थक चुप बढ़िया। अरे जुआन कट्टा तोरा मारे नहीं होइ छौ। मारू रे, मारू रे। नहीं, मार देलक हौ। नहीं, मार की देलक करू? हौ। मार देबही रे, मार देबही। नहीं। हौ, मार हो। देलक हौ। तू तऽ तू रहै ने छौ घर में। हाँ। देखो पूजा करे ला। हाँ। देखो, अपना पूछो हमरा माय के कि कते गाड़ी देते हमरा बाप के। अच्छा ई बता, नहीं रहबे हम घर में जे पूजा कर तू मारबी? हम नहीं मारलियै। अबे दुनू में भेले सास पुतोह में, हम किया? उसको सबते छी। सरका बात तू कट्टा के चला, दुनू मिल के मर मार। अरे। नहीं, देखा, हम उ सब नहीं चाहे छी। हम चाहे छी तू अपन बुढ़िया लोग अलग रह, हम ओते रामा हम खटला अलग रहियौ? हाँ, अलग रह। आइ के सब खर्चा पानी बंद कर दू तोरा। हम हम कमा कमा के दै छौ, तू कथी कमाइ छौ? कमा कमा के जे हम जैसे तोरा पोस पाल के बड़ा। कथी हरदम पूजा पाठ कर छौ, हमरे पैसा खर्चा? मंदिर पर जे मिले सब खर्चा तोरे ने दै छौ, तू कथी चलै छियौ। मंदिर बुढ़िया खाइ खाइ? कहीं कहीं का तू जे सब हम नहीं चाहै छी। ई दही ना। बापा तू हम उठाइते हम नहीं मारल तो नहीं। चुप हो। सुन, की तोरा मन में हो? हमर मन है पंचायती बैठबा, अपन बुढ़िया लोग अलग रह। हाँ। हमहूँ अपन घर वाली आइ के सब खर्चा तोर बंद कर देबो। बंद कर दे, हम अपने खुद कमाएब। हम अहाँ तू कमाइ छै कोरिया, भरि दिन तू जे है से बौआइत रहै छै, एखन जे मोबाइल लऽ के हम उ सब नहि। भिड़ल रहै छै। भिड़ल की, हम कोचिंग पढ़बे जाइ छियै। कोचिंग स्कूल के बाद कोचिंगो है क्या ना। पाइ देलही तू कमा के आइ तक? हम ही तऽ सब देलियै हँ। आ तू हमरा घर वाली के मारने छै तखन से? कमाई के कोठा पीट लेलखिन हन, तेनाहिते कमाई। धोचिया तोरा तऽ देखा, देखा, गाड़ी दे, सुन, देखा। हमर हमर घर वाली को गाड़ी निकाले है, कते गाड़ी दे बुढ़िया? तू मर जा, दर्द है ने, समझ ने, ई सब दुखाय है सब तोड़ देने। कहाँ ये कहाँ? चलू ये, चलू। हम नहि चाहै छी अपन अलग रह, चलू। अलग बुढ़वा ठीक, जो। के अथी नाटक भी नहि सुनै। जो अलग रहिया जो, आइ के बाद जे फेर तोरा अलगे जे रह, हाँ। हां, जो जो जो, हमहूँ सब जाइ छी अपना घर जो। जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।